कहीं रे रे छोरा देखियौ सर। फेरसँ कहीं। देखियौ सरकार, हमरा दुनू पुतोहु के कनी की होइया? बच्चा नहि होइ है दुनू के। कते दिन से? क्या साल ने भऽ गेलै, अखन तक कुछ नहि भेलै। ओ तैं दुआरे एलियै हँ? हँ हँ, कनि देखियौ। अच्छा, देखै छी। कने कने अचरा के खोलि देथिन, लोक सब हमरा ताना मारै है। अच्छा, अचरा तो खुलि जायत। हँ। तऽ कुछ चढ़ौना चढ़ेबै? चढ़ेबै किया नहि? की करिया, झूठ कहै छियै? चढ़ेथिन किया नहि, जरूर चढ़ेथिन। लोग हमरा सबके बाजिन बाजिन कहि के दुनू दियादनी के मजाक उड़ेने रहे, नहि गे? हँ, आ भगवान के कनिको दया दृष्टि नहि होइ है जे एगो छाड़ो हमरा गोदी में दऽ दी। छौड़ा तऽ छौड़ा हो या छौड़ी हो, होइके चाही। होय के हाँ। चाही। देखियौ कनि। कोन धोछिया कऽ देलक से ने जान, डाँग जोगिन कऽ देलकै। कनि भाव कऽ कऽ, भाव कऽ कऽ। जय गंगा। जय गंगा। झूठ बोले अस्सी मिनट मोन सत्ता छौ। हाँ। ठीक। बुझाइ है कि भऽ जेतै हमरा धिया बाबू। हँ, चिंता नहि। ले झाप जल्दी, चढ़ौना चढ़ा दिया है 1.25 किलो लड्डू। 1.25 किलो? हाँ। कोन भगवान के चढ़ेबै? ब्रह्म बाबा के। अच्छा, ब्रह्म कलेश बाबा। महाराज के। अच्छा। दूध देबै सवा सवा किलो। ओ दुनू गोरा मने सवा सवा किलो। ठीक है। भऽ जेतौ तऽ? भऽ जेतै ने तऽ हम जरूर खुशी चढ़ेबै। चलियै। सखी। आगे सखी। जे ब्रह्म बाबा के एकटा गीत गा दी गे। आँय, तोहरे भरोसे ब्रह्म बाबा जी झाड़ी बनेली आई हो, ब्रह्म बाबा जी झाड़ी बनेली हो, ब्रह्म बाबा जी झाड़ा पर होइयौ ना सहाई। बालक बा बालक तोहर किछियो न जानै छहो, ब्रह्म बाबा जी झाड़ा पर होइयौ ना सहाई। यारो धबा बालक तोहर किछियो न जानै छहो। आ, जय गंगा रे, भी साधन की जय। दो बात। एकटा गाना यारो हम गा दै छियै। गो न गे। ओ खीर खाइला पारी देब, ओ खीर खाइला थारी देब, दूध पियला पारी देब, खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा, हो देबा, हो देबा गरमा गरम दूध धार, बरम बाबा हमरो करा द बिया, बरम बाबा हमरो करा द बिया। खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा, खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा, हो देबा, हो देबा गरमा गरम दूध धार, बरम बाबा हमरो करा द बिया, बरम बाबा हमरो करा द बिया। ए ओझा जी। रुक ना गे। खाना अपने जे है नीक से झाड़ि फूकि दियौ जे हमरा दोसरो से भऽ जाय। देखै छी गे सखी। आँय? ई तेल पियाल डंटा से ससारि रहल है। ई बेत है गे, ओझा साहब के बेत है, जकरा अहाँ सोचि देलक एक बेर तकरा सब कुछ भऽ जाय। कल्याण भऽ जाय, कल्याण। बाबूजी। हाँ। पुछियौ नहि कखनी खेबै? सावा पहर दिन उठतै। हाँ। बुझलियै? हाँ हाँ। अपना पति के अपने दुनू मिला के खाए। दुनू प्राणी खेबै? हाँ, दुनू प्राणी। गे। हैं? सैयो के खियाबे पड़तो। दुनू आदमी के? हाँ। चलू ठीक है, प्रणाम करै छियै। चलत बाबूजी। कनि अपने बाबुओ के देख लीते, ससुर के देखे छी कते छोट भेल जाय, धरती में सटल जाय। इहो झूठ राज है। खूब बढ़िया से तेल आर लगा देबै। हाँ। आ कनि एते नमरि जायत। अच्छा, तेल आर लगा के आ मुड़ी पकड़ के घिचबै टंगनी नीचा ना नमरि जेतै। चल ठीक छै बाबा, चलै छी तऽ। चलै छी। प्रणाम, चलै छी। प्रणाम प्रणाम। चलू चलू, चल गेल।